रविता बनि गेल हँ? हाँ माय एनिया ना माय देखिए सुनियो न कते गम कही है हाँ हाँ एनिया ना कथी कही गे घर में कतऽ नुकायल रहै छै देखी भौजाई के कते निमन आन तीमन बनबै है स्वादिष्ट तऽ कनिका सिखबे तऽ नहि होत कनिका जो चूल्ही लग कनिया है हमरा बेटी के सिखा दा ससुरा हाँ। जेतै तऽ बड्ड काम लगतै नहि तऽ ओहने धकरबी जकाँ साँइ के भरोसे बैठल रह जो एहे मौका हब सीख लू नहीं तऽ वहाँ देखै छियै एगो कान मुदै भूखले रहै है सुतल मगर क के खाइ न नहीं हमरा अभी बनवा माय के बात झूठ बजै छै तो तऽ एहन नोर सन के झोर कयने रहे ओकरा देखी ने आलुओ परोड़ के तरकारी मांस जकाँ सेंट मारी जो सीख। माय 10 घर नहीं गमकतै तऽ तरकारी कोन चीज हाँ सिंह पड़ोसिया जड़ि मरे हाँ भौकाल रे भौकाल रे कतऽ गेलै रे साँय तऽ छोड़ि के भागे गेलै बुझाइ ओकर भाइयो भागि गेलै भोरे भोरे ताना हम्म ताना ने सहे मर्दाना दोसर के धन कते दिना चटते भाई भाइयो भाई गेल होते तऽ अहाँ सबसँ हम कथी खाना मांगे जाइ छी से ताना मारै छी भाय भाग गेलो साँय भऽ गेलो गाय भागि गेलो तब देतौ के जे खइबे हम मांगबे नहि करबै हम तब देबे नहीं करबै हम लेबे नहि करबै हम देखी नहीं देबै हम देखबे नहि करबै ए बाँटल भाय पड़ोसिया दाखिल ओकरा से मुंह कैला लगबै छै गुह पर जे ढेला फेकबा हो तऽ छिटका पड़तौ अपने सब छी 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 हम नहि जाइ छी मुँह लगाबऽ बड़ बड़ मूड खराब करऽ जल्दी पड़ोस दा हमरा दादा हमरा बेटी के दादा अपने खा ला आ दीपक नहीं एलो नहीं आयल ही माई ये भैया तऽ खेत लग गेलियै तऽ कनी नाश्ता लऽ कऽ दऽ अबही खेत मे। होते पहिने हमरा दऽ दू खाना हमरा भूख लागल हाँ ठीक है काका हाँ बौआ सुनो ना कह ना औ हाँ सुन लिएगा भिन भगल हगा सही बात है के हाँ बौआ बात तऽ सहिए भिन भेला तऽ 2-3 हफ्ता भऽ गेलै तो हौ केकरा में छ जेठका में कि छोटका में बौआ हम तऽ छियौ जेठका में की कहियौ बड परेशान छी जेठका में हौ ऐसे बिना तू जेठका में खिला सब छोटका में रहता नहीं रहते हे बुढ़िया ओहो घर में हाँ। बुढ़िया के रात चले है हे सार बेटी मोटकी धम धुसरी जे करे से होय है दू पेना मारहा ना केना मारिए डर लगैया हमरा हम जे कहूँ दू पेना मारि देलक हमरा छाती पर बैस रहलै फेन तब हम की करबै सेहो बात तऽ दिखते हाँ आ कहले काका हाँ कुछो खेला पीला है कि नहीं कहाँ खेलिए बुआ किछो अभी तक जाइ छियै घर देखै छियै खाना बनेने है कि नहि बनेने है हमरा तऽ बुझाइ है उ मोटकी धम धुसरी अभी तक ना सुतले होते बड़ दुख काका के करे हाँ बौआ चलो हम तोरा खिया दै छियै नहीं नहीं बौआ लोग देखते तऽ की कहते ऐसे बढ़िया तू जा हम अपने घरे खा लेबै अच्छा ठीक है जाता बढ़िया से जइहा की काका हाँ बौआ अल्हुआ तकै छ हाँ नहीं सुनलिए कि जहिया से तू भिन भेला ग हाँ। तऽ खाहू पिए ला नहीं दै ह आइ हो हाँ। दिन पर दिन छोटे भेल जाइ छ ह एकटा बात कह बौआ हम छोट हो चाहे नमहर हो चाहे हम खेने रहू चाहे नहीं खेने रहू तोरा ऐसे कोन मतलब नहीं एकटा गांव में आदमी रहे है ना हाँ तो आप निकल कि नहीं चारिया पेड़ा में सात पिटियोटा लाल कऽ देबू अरे अब हम आयल हमरा ला बफ जेठी करे लागी बाप रे बाप कते किस के भूख लागि गेल हब एक तऽ बस छली बिगड़ि गेल एते दूर पैदले चलि गेली मामा घर चलि एली मामा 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 ए कृष्णा चलो भैया हाँ कतऽ लग रे भाई रे तोरे घर एलु मामा का हो मामी मामा मामी हाँ मामा मामी तऽ गेलो ग हमर मौसी घर दिल्ली हमहूँ जाय लागी निकलल छियै तों जेला निकलल छी हाँ देखी हम एलियै आ मामा मामी चलि गेलै तहूँ जाइ छी अरे भाई हाँ। चलबो कुछो खाइ ला बनल कि नहीं घर में ए खाय ला खाय लागी तऽ बहुते चीज बनल छलै कथी परोड़ के तरुआ हाँ। कोबी के तरुआ हाँ। पनीर के तरकारी हाँ। पूरी हाँ। खीर ए। बहुते चीज बनल छलै आ तेरी का के आइ तो जतरा बनल है भाई हाँ हे बड़ी कैस के भूख लागल हौ। हाँ पहिले हमरा खाय ला दऽ दे तब दुनू भाई बात करब। जा कथी कहियो भैया, घर में तो कुछो नहीं छो अभी। जते चीज बनले ना रास्ता के खर्चा के लागी बनले, सब लके चल गेलै बाबू आ माई। देखी छो हमहू निकली छी आब तैयार होके, साइकिल देखी नहीं छो? तोहू जाइ छै मतलब एते चीज बनल छल वो। हाँ। तो घर में अब कुछो न किनको न बाचल। हौ सब चीज लऽ के चलि गेलियै। घर में कथी करबै जब हम सब रहबे नहीं करबै तऽ? अपन तो कहै छलियै हमर चतरा बनल हवा, आइ के दिने खराब है। हौ भैया तू दोसर दिन अइहा, हम जाइ छी, हमरा लेट होत, ट्रेन छूटि जेतै तऽ हम केना जेबै? ठीक है भाई जो। तू अइहा दोसर दिन, हम अभी जाइ छियो। ला हम जाइ छियो। ठीक है जो। लेट हो जेतै कथी कहियो। देखी हम जकरा घर एली से सब चलि गेलै घर से। आइ भुखले प्यासले आयल छी, घर से निकलल छी, रास्ता में परेशानी भेल और वो कुछो नहीं खाइला। हे भगवान अब की करू, अब कतऽ जाऊ? फेनु घरे जायब तू धम धुसरी फेर हमरा से उहे काम सब करवाइत, हमरे से खाना बनवाइत, कपड़ा खिंचवाइत, फेर के राखि देने हम। कथी करू? कत- हाँ हाँ सबसे निमन मौसी घरे चलि जाइ छी, वही तऽ हते ने सब आदमी। चल आठी आइ के जतरा मौसी घर के बनाबऽ पड़तौ। कभी पति ने छोड़ दिया, कभी भाई ने छोड़ दिया, ए बजरंग बली कैसा सिला दिया मेरी पूजा का, कैसा सिला दिया। हे भगवान, भोरे भोरे केकर मुंह देखा गेल, पूरा दिन खराब भऽ जेतै आब। हमरा तऽ तैयो ठीक है कनिया, देख तोरा ला हमरा सोचाई है। अहाँ हमरा ला कैला सोचब, हमरा ला कम ही सोचब वाला से। ककरो नहीं रहे तो सब ठीक रहे, ककरो होबो करे तो नहीं रहे है, मतलब बुझला? कथी? साई पति देव पति परमेश्वर रोमांस। की कहबा, हमर घर वाला केहन काम चोर है से तो सब जाने है, केहनो काम चोर है लेकिन प्यार भरपूर करे है, रोमांस भरपूर करे है। हमरा जे चाही प्रेम मोहब्बत टेम टेम पर सब दे है, आ दुलार सेहो करे है। आ ककरो ककरो घर वाला त तेहन है खाली कोदारि लेलक आ खेते में, कोदारि लेलक खेते में, घर वाली के त एक नजर नयन देखबो नहीं करे है। देखल धोछियाई हमरा ताना मारि देलखिन, कहैत रहै छी बजर खसुआ के कनिका टाइम हमरा दू, अभी मुँह बजऽ के तऽ रहि गेलैया। कोनो बात नहीं। हाँ तऽ हमर घर वाला तऽ कमौआ है, तऽ कमाइ नहि जैतै। हाँ तऽ खाली कमैला से होतै। रिंकू भाभी के गीत नहीं सुनै छियै? रोमांस नहीं करते, डांस नहीं करते, इनको पड़ी ही नहीं है मेरी बेटी किस काम की। सुनो मेरे ना। हस्बैंड मुझको प्यार नहीं करते। दीदी सुनू ना, की खाना खैली है? भूख लागल है? आँय, भूख लागल है? भूख अपन लागल होते पेट के पूछऽ पड़तै। अच्छा होतै, नोइन लगल हो तऽ हमरा कहि सकै छी, ओना माय न है घरे। आँय, बेकारे होते ताना दो देली, ताना नहीं देनी होती तभी खाना मिलती। हाय रे, खाना आ ताना के बीच में हम फंस कर रह गेल छी। कथी करू नहीं करू कुछो नहीं समझ में आबे। आ नहीं एना कोई देखेबो करे नहीं बाध वन में, आ दोस्तो यार छले सब चले गेले बाहरे। कुछो नहीं फुराय, की करू? अगर मार गई आ गई तू बटल बटल ढेला फेंके छी। देख हम खर पकड़ने छले ना के। चल आई ढेपे फेंका वाला काम। ठिठिया छी हम। के फेंकलो ढेला गई? तू फेंकली तू फेंकलहिया तू फेंकलहिया तू फेंकलहिया। बैठ। के फेंकलक ढेला? कोई गिरा गई? के रह गई? कोई गई रे बिता गई वो टाटी वाला फेंको ढेला गई बच्चा मरकी के निकल मरकी वाला के ढेला फेंकब छी हम, मरकी वाला के ढेला फेंकब छी। फेंक छी देखे नहीं छी आय हम देखली या देख ढेला फेंक छी ता मोरकी वाला आँख न आँख न कथी भेलो देखी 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 मार नहीं हमरा बुझली कि नहीं कैले नहीं मारतो कोरहीवा कहाँ किया जानली है तो ये लड़की सब बाहर भीतर आयल है तो तू देख के ढेपा फेंक छली कोरिया कोई लाज शरम नहीं होय लाज शरम नहीं होय मतार बहिन नहीं घरे घरे मतार बहिन नहीं मतार बहिन नहीं हो कोरहीवा कहाँ के बात मोरकी वाला बोले, ए, चुप आ उल्टा नहीं पड़े ए चुप मोरकी वाला मोरकी वाला ओ पाओ हमरा शौक लागल ठेपा फेंका के जे तू सब बैठल छी बुझला चुपचाप चल जो आज दिन से ठेला फेंका फेंकी करला है ना तो चप्पल मुंह पर ने फोड़ दे मोरकी वाला क्या जो मोरकी वाला तो देखा देख लेबो हमरा कोरहीबा के न चिन्हनी है वाला कहाँ मतार बहिन नहीं घरे ओकरा गए के गेलिए मोरकी वाला कहाँ के चल जा आई गई भोर टोला के छोरा सब तोरे वो फिदा हो कथी तोरा देह में गए हे फर जे से नहीं बाद में तन चप्पल दे के फंतराम पीट लग बुझा चुम्बो को तोरा देह में सीधे चिपक जाओ आके या छोरी हाथ में चप्पल एगो मुंह के फोड़ देबो मोरकी वाली कहाँ के की हटले ई कोरहीवा कता सन के दिमाग खराब कर के धर और मारती है भाग गेली चल चल पूरा देह में फिर दल हम क्या निकले के बोले बैठल है उ सब हमरा शौक लागल से हम ढेपा फेंकबै आ हमर बातो नहीं सुनल के बिना सेती में हमरा मारलक ओहि छौड़ी आर के हम देखा दू।